की करबै चौड़ाके कहै छियै रौ कमसँ कम साँझ हो बिहान अपना घरमे एकटा राज काज कर टहल फिर कर उठै छै ककरा कहै छै नहेनाइ धोनाइ खेनाइ पिनाइ कोनो थाह नहि रहै छै बुढ़ियोके सबके घरमे अबरी दालि छौड़ा फिट कए देतौ की करबै ओना गेली तब खेलनामे सुनतै एखन एकोटा कोना गेली गे बाप रे कोनो जाइ छै कोना गेली गे ई हमरा निश्चित नहि रह दैया ई बुढ़बा हमरा ई घरमे तोरा कोन बेमारी छौ ओ ना कथी लए टांग हाथ तानै छी तोरा कोन बेमारी छौ एना कोनो जाइ छै कि धकरा लगै छै चिकरा बैठ लगै ने छै बैठ ने कहै छौ आब तऽ हमरा आरके मथी खराब भेलै बैठ खूब खराब छौ तऽ हम ई कहलियौ जेना हम बजै छियै तहिना तहू बजबही तऽ गाम टहल के लोग पड़ोसिया अड़ोसिया सुखतै वएह भाषा कनि तू नीकसँ बाज ने हमरा एक रति कहबी तब ने बात तू बुझबै बजबे करै छौ तहिना हमरा तऽ तोहर गप सुनै छियै ने आब की कहबै जा छौड़ा कतऽ गेलौ हम केन गेलियै हैं बेटा बाप के होइ छै कि माय के हैं गे तोरे लाल प्यार सब बिगड़ल छौ खूब बिगड़ल छै तोरा हंसियत सब बिगड़ल। अंगुरी नहीं देखा न तू का पूछल जो तोरा निके जे छौड़ा कतऽ गेल छौ मुँह दिस ना ताकल जाइए एकरा आ तोरा मुँह दिशा हमरा ताकल जेतै भए गेल भाषण आ भए गेल भाषण के जे हाँ? जा हेबे आइए ला। नहि बजबी हमर निंदा पेट नहि बढ़तौ हेबे आइए ला काम धाम याद छी काम। बेटा छै बाप के कमा कमा खिबै छियै गे हम तऽ चढ़े के दारू पिए छलियै तऽ दिने देखा हाँ, जहिने हुक्का तहिने गाटा जहिने बाप तहिने बेटा देखा न ई उ तू बने न खानदानी आबि गेल तऽ तू हमरा दुनू बापू के देखली तऽ बनली या चुप हाँ बारे के बात ये कथी ले तू एना करै बैठल छी रे? बैठल खाइ छी पानि जकाँ दिन जाइ छै आँ? बैठल बैठल खाइ छी पानि जकाँ दिन जाइ छै तऽ कनि साँझ बड़े गप बैठल रहै छी बैठल रहै छी उखाइ करैत रहै छी तू खाही की करी तोरो कतौ कमा खेबी से नहि होइ छ हाँ निकल रे हम कमा के खाइ छियै ने तोरा पैसा के पी तोरा दारू दारू पीने जाती रह तोरा पैसा के दारू पीने छियै बोल नशा देखै छ ने बोल दारू के नाम नहि ले तोरा पैसा के दारू छियै कथी जे तऽ आब कह तो आब जवाब दह ने बगल दे न दे घाटा घटि ने दै छै। बाप जलम नहीं पीने दे सो बगल दे न देते कहलियो ने हाँ कहलियो टीड़ी पीसी नहि बिल्कुल नहि बिल्कुल नहि की भेलै बिल्कुल कथी कहै की छी? बजै छलियै बाउ रे हम यहाँ के जरिए छौड़ा कतऽ गेलै छौड़ा हरा गेलै हाँ? हरा गेलै छौड़ा हरा गेलै हरा धिया पुता गेलै? छै ए धिया पुता छै पढ़बै छी कमा कमा लाबै छै खाइ छी घरमे आरामसँ हमरे दाना खाइ छी हमरे ना निंदा बजै तोहर बाप के दाना खाइ छियो रे बाप के नाम नहीं दारू पिए बाप छी के नाम नहीं हैं? बाप का नाम कहलियो ने देखी गे केना बाप केना के नाम करै नहीं। छौ बाप का नाम नहीं तोड़ देबो घर सुर तोड़ देबो उठ उठ अरे रे दारू तू बाप के गला मारै छी रे। रे उठ आँ? कतऽ उठ की हैं। तोरा जे उ कहिया- तऽ तभी तैयो मुँहे में जेतो तही ने लोग के की? सिखा ने तोरा कहना रिया दारू नहीं पिया हे, और बेटा हम तऽ- सीख लेते हमरा कहै छी गे राति के हमरा- पिए छलियै साँझू पहर के गए छोड़ छोड़, ई छोड़ ई छोड़ तो निकाल तो निकाल रे निकाल हे, तू कथी ले मैं गए सा मत खराब भेलो निकाल तो निकाल रुक ना कहलियो निकाल कतऽ निकल कहलियो ना निकाल कहलियो ना निकाल तू मारे ने ना देबो अरे हे, का बाहर मांग निकाल देबै बुढ़वा गए तू हमरा पकड़ त अखन एकरा हम निकाल। बुझा दे हे तू दारू पीने जे बोतल में कस दी छियो इला ना रे गए कहै ना छोड़ निकाल माने हे निकाल। की कहै ला चाहै छी कनि फैल सक जो न तोड़ के एतना नहीं सो जगह कथी खातिर बड़का बेटा ला जो ना बड़का बेटा ला एतना के कमा खियत हम हे बाउरी लेकिन मोती भरल भए गेलै ओहिमे धए देने छियै बगल धन दै छियै हमहूँ बड़का धन पिया रहियै पंचिया आगो बाप गो पंचिया लाई बोतल ला पंचिया ढार देबो बोतल ला छोड़ दे दारू तेने भीड़ न गे कहतो न छो सकबै हम ओकरा से कतऽ जेबै हे अपन घर द्वार छोड़ के हम कतऽ जेबै रे? ना चल बैठ की कहै छै हँ, बड़ अरे के कह ने अपन घर द्वार छै, अपना अपन- माटी में नहीं छै ई हैं? अपना माटी में नहीं अपन छै घर द्वार बैठ ने थोड़ा हंसै छै हमरा डर है अपन छियो घर द्वार का बिसरि गेली के पुरना बात बिसरि गेली ए की ये ना ये ना खोल के चिन्हली तू सही केना रही सही त निकल बैठ बैठे लग के कहल को अरे तरी त सही। सही कथी में करे न रे वएह सिग्नेचर करा लेना चाहिए सब जमीन आब हमर एहिना हाँ। निकल जो ना अरे तू सब तू जमीन सही तोहर कथी में रे, सब करेली? जमीन कथी में तोहर करेली काली बाबू के तू बाजार नहीं जा सकबी हाँ। तऽ ओहिमे के सही कर हम पैसा उठा उठा पेंशन कान देबो अरे, ई ला ना। छोड़ दे ने गे पिया नहीं सच्चाई जानबै ने गटा के पेंसिल उठा के हाँ वएह दुआरे कहने रही ने पेंसिल नहीं रे वो तब करिया लाग से बात गन दै छौ पेंसिल नहीं रे तोर पूरा जते जमीन के कागज रहो ना हाँ सब में सही सिग्नेचर करा रहियो आइ से राम खेलन के वही दिन से भए गेलै हमर तू निकल तू जो ने ओठना गए निकल निकल बड़का भैया लग जो जो ने गे घुसकल केन जाइ छै ना नहीं जाइ छै जो ने गए एखन थोड़ा दारू पीने छै उठ तऽ दादा जी केना लड्डी। केना करै छै रह ने जाइ छियै चल ने दारू पीने छै मार तो एक सबका जाइ छियै रह ने रे उठ ने कहै छै चल ने रामचंद्र ले चल ने गे बुझि गेलही जकरा तू कुल में कमल कहै छली ने ओ कुपातर भए गेलौ सार अब कते दुख सब हैं? बच खजू गाय पड़ेला रे, जा तोड़ देबो। गाय पड़ै छौ रे, रे, जा तोड़ देबो। पड़ै छै रे, गाय। चल जा ने। तोड़ देबो बड़ जाइ स्वाद छियौ जाइ छियौ जकरे धान आ तकरे तू गाय पड़बी लाठी देने कुत्ता धरत जो न धरि के मरि हे तऽ मरि जो न बुढ़बा के हमरे टा जन्मे न छी की कहै चार में छलै जो हमी टा कमा के खिएब लाठी दए देना जल्दी उठ सचे के कहै अरे निकल ना अंगना से घुसकल के न जाइ छै जाइ निकल। कोनो ठीक नहि छै गे, जो न गे चल ने कहै छियौ। कतऽ जेबै घर तर जो न रामचंद्र छौ न हमहूँ मारि खलिया तू कभी जो निकल जाइ जो। छियै जो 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 रामचंद्र लए कहै छी जाइ लए तो हमरा लग के लभी दाँत बड़ नहीं की छै बड़ी महंगा पकड़े तो ही खेल चल चल लगे ओकरे में रहबै कहै छै तू बात नहीं किया बुझै छी हे ओना धक्का नहि ने दही रावण जकाँ होतै जी रावणो के ढहि गेल रहै गौरव एवरी तू एलही अपन औकात पर की औकात पर दारू पीना छै तोरा जकाँ 5 कट्ठा फाजिल देने रहे कोइ रे रामचंद्रा के हँ देबै ने जो ना आप यो ओठना से निकाल देलियो जो ना आप तोरा! जो ना खपटा में भीख मांगे भी हीरो मैं बाप का सत्य भी ना चलन जो कहना छै गरीब सतायो तीन गयो धन धर्म हर वंश नहीं मानो तो देख लो रावण कौरव कंस तो जो ना रावण जाइ ल। छियै हम आए राम चल गे छियै। बुढ़िया। जो रावण ल देखिए केना कर जो रावण के जो ना गे निकलल चल गे, ओहन धक्का मुंह दिसन मारै के छै। ताकै छी के मुंह दिसन के चल जो ना गे जहिना हमरा तू घास सँ निकालै छी तहिना तू ई चौपल भोग भी जाइ छै ओकरे लग। मारबै ने मारबै ने ध्यान दो हमरे घर हमरे घास सँ निकालै छै रे हमरे घास सँ निकालै खून भए जेबै न मारी गे छोटका बेटा छियै भाई दो कपाल भाई दो भागि देबही जल्दी निकल छोड़ ने भोग भी तू गे ने देखै छी भाई दो भाई दो निकल चल दे ने कहै छौ। चल ने, चल दे लाठी लाबऽ गेलै भाग लाठी लाबऽ गेलै कहि के की करबी आब दुख तऽ जान के छै रे भगवान जन गौरी बाबा दा। के मन नहर में से माटि कोड़ि कोड़ि घर से डालिए खाय नहि छै कहियो नन्नी कहता रे राम कल्ला शराब नहि दो कड़ा के देवे गे धक्का मार के घर से बाहर कर के शराब नहि दो भगवान नहीं बचते एकटा बेटा एकटा टका है संसार में ककरा के रही दुख कने जी कदेला हम अखन जीते छी चल तू चुप चाप रह, जे करऽ पड़तै फेर से लोग के हर जोतबै, हम तोरा दुख नहीं बड़ी पड़े। कठिन से अड़चन हरिये, मन नहीं कहिए घर से छोड़ के कतऽ जेबै आब? की करी आब, से लिखल रहो जतनी दिन के ततनी दिन। अगर तू हरवाही करैत रह तकर हम मड़ुआ पीसिए जाता ये पीसिए मड़ुआ, लोग के याद आबे आए घर से निकाल लगे। वो छोड़ा ले जेबै, की कहते जवानी में ओकरा संगे रे आइ दुख दै छै तऽ हमरा लैया। कतऽ कमिया के रोज के ढेरी केलकै, ओकरा ला खाय ले ला बूढ़ में, हमरा ला एना सुन न। एक एकटा बाँस एक एकटा बनान में हमर जिंदगी मांग मांग के सब सब बाँस आनि कऽ खड़ी आनि कऽ घर बनेने रही। जिंदगी ककरो नहीं राह देलकै गे, तऽ तू हम कोन माल में माल छी? बेटा होइ छै ने, कहै छै एकटा श्रवणो कुमार बेटे रहे, लेकिन वही कोई खबर रामचंद्र राम खेला नहीं, हमें रामचंद्र आल ओकरो लए हम नहीं जेबै। एना सुन, चलो कोनो मंदिर में भगवान के भक्ति करबै, वही खेबै आब धन माल सब। सबसँ नीक दुनिया में आब निकाल देलकै भीखे घर से। मांगबै तऽ भीखे मांगि के खेबै। केना के ओहि घर जेबै? निकालि देलकै चंडलबा। हमरा माया एते कागज कुछो नहि। ओ टीन जे देलियै से ओकर पैसा छेबे केलै। दोकान वाला के कहलकै कि हमरे में खटि के सजा दियौ। कहै छै दुनिया में स्वर्ग से सुंदर नहि कानऽ चाह। सपनों से प्यारा ऐ अपना घर द्वार, हम तो रहेंगे सदा मेरे सीता, मेरी सदा तुम। घर के मजा नहि छूटे बाबू। हमारा यार न रूठे। एते डांस तुम्हारे घर द्वार।